आ ओना जे जाइ छै घोड़ा के टांग उठा के आ टांग जे छिड़ा जेतौ त कोन डॉक्टर सीतौ, कोन डॉक्टर इलाज करतौ? त किया से हम एना एना चलम त हमर की लड़का नहीं देखत, हमरा नहीं लड़का पूछत। आ तू जे उ एते से ठोर रंग लेली हन, कनिया लगा ना ले, देखिया कहूं अथी रौद में ने पसेना में चुभ जेतौ। कहां छै गेला के बाद ले ना लगा। कहां लाभ नहीं छै तोरे खातिर त हम सब कुछ साथ में ल जाय छै कि मौगी के ओइ धूप में लाली लिपस्टिक नहीं चुए। आ देखा छ से है पीछे बच्चा है पीछे, घोड़ा के टांग एना ना कूदल जाय है कोन। तोरे छछंदर के बच्चा तू ही पकड़। लाज शरम त होबे नहीं करे हो कोन। जे लगा ना ले और कमे हो गेलो, रखटा ली कहीं के लगा ले लिए जाते मत लगा ले लिए। हां अच्छा से पकड़। हमरा त भाग जड़ गेल जे तोरा बहिन हिया जाय छौ एहि मूड़न में। किया से हमर बहिन तोरा नहीं तो खाइ ले से तोरा एहि रौद में हम पैदल जाओ। देखता एक राति हम बन झाड़ा फिरे जाय छली, जे रौद के वजह से नहीं जाय छली, झाड़ा नहीं फिरे छली, सटका लै छली। आ ई कहाँ से नौता चलल एकर बहिन यहाँ से मूड़न में आओ, मूड़न में आओ। की घोड़ा पर चढ़ के जाय छी कि बन पे? हम त पैदले चलै छी। इहा त हम तोरा मुंह से सुने चाहे छियो कि बाप के त खल्ला ढुकल छलो, मैं त भीख मांगे छलो। जब धूप में नहीं जाब गलैचा पर बैठ के जाब त बाप के त चलो खल्ला ढुकल, मैं के त चलो खलरैया के अथी थे बीमारी त मोटरसाइकिल देलको कहाँ जे जेबे आराम से हवा खाइते पूर्वा पछिया लगाबते। किया से हमर बाप तोरा 5 गियर वाला साइकिल जे देलको रहे आ रेडियो गाना सुने ले त से कत देली कि पी गेली बेच के? वएह त हम कहै छलियै कि जकरा वो काद गाड़ी दै के नहीं छलै जे हम उ रिचार्ज करे वाला साइकिल ल के की करबै, ऐसे नहीं किया ने बेच के नाम निशान ओकरा मेटा देबै आ खधा के बेच के हम चाटि लेबै। त चाटि ले रे बग मरना, चाटि ले कुत्ता कहीं का। हां एगो त सैंडल किने के नहीं दै छै, एगो त कपड़ा किने के नहीं दै छै, एगो ओढ़नी किने के नहीं दै छै। हमरे बाप हमरा भेजै छै पैसा आ एकरा छुछुंदर ले की देलियै आइ तक? यो हमरे बाप के, यो हमरे बाप के, यो हमरे बाप के की देली? त सब तोरे बाप के त इहो तोरा रोग फुटलो यार। गे सुनना त कूदल कहां जाय छै? सब त फरमा देलही इहो बापे के हो त इहो कहीं ना कि इहो बच्चा भैया के जन्मल है। रे दो के छुपै छी, अपन भाई संगे सुतै छी। होय है अभी के मौगी सब के होय है कतौ अपने ना करी। हमर बापे वाला, हमर बापे वाला मतलब हमरो तोर बापे खरीद लेने हो त एगो बात कला छुपै छी कहीं हमर भैया वाला इहो बच्चा है। किया से हमरा सुते खातिर शौक जरल है जे तोरा लेके। सुन हमरा दिमाग के दही न बनबे के, चल हमरा वैसे भी जाके कोनो शौक नहीं छै तोरा बहिन हिया आ न जोता चाटे ला। चल हट भीख मंगिया जाय दे पहिले, हमर मेकअप खराब हो जात। बतिया छी चल ना लेट होय ह। हे रे बग मरना लेट होय छ त हमरा की कहै छै? ला ना झोला पकड़ हमरा पकड़ो के मन न कहै छै, हमरा स्टाइल देखे जा जा छ जे लोग अपने मुंह में मैंने फेंके है तोपे है पाउडर क्रीम जे ई बच्चा के मुंह के खराब केने है कौन जेना बुझा चुड़ैल के बच्चा जका बना देने है। अरे तू हो कौन सा नीक छी रे मर्दवा जे ओकरा नीक कए के राखबो? अपने तो चुड़ैल छैये छै वो चुड़ैल छे 4 किलो खीरा खिला के गोय बना देलै जे पकड़ नहीं सकै छी। आ तू की हग्गल खा के चकठनी बनल छै कि बाप कमा के ध गेल हो? जे लाज नहीं होय हो, शरम नहीं होय हो, पानी में धुले चल चुपचाप। जे मुंह की ताके छै जे चल ना रास्ता भ के रतौनी के दुख देने हो। हमरा रतौनी के दुख नहीं देने छै। देखे छा देखे छा एकर के बच्चा के बचिया न झोरा में फोन आबै है कौन। देखे छा साइलेंट क के मोबाइल के रखने है कौन, थरथराय है कौन। हाँ भैया दै छी अहाँके बहिन के बात करै ले। सारू सारू हम अहें से बात करब यौ। कहाँ पहुँचलिए? प्रणाम सारू। बाप रे पहुँचलिए ये आ गेलिए अहाँके घर के पिछुआरे में चौक नहीं है कौन? पिछुआरा में छियै? हाँ सारू एते देर किए के लगलै? ई की बताउ अहाँके त एहन गाँव है जे एगो टेम्पू की एगो साइकिलो न मिलै है कौन। हमर साली के चलबते आबै छियै। हां हेलो या के दुलरिया साली बात करे है। दीदी नहीं है, दीदी नहीं है, हमरे से बात करू ना। हां जीजा जी चुप ना। छियै केना छियै हाल चाल? हमरा दूध होय जे हम दूध पियैया। एबै ना हे की कहू, हमर माथा खराब छै। आबै छी त कोल्ड ड्रिंक्स कनी मंगा के रखब। ए कोको कोला स्पेशल जूस पियाब। आबै छी बना के रखब, पर धूप लागि गेल पैदले आबै छी। हां ब्यूटी पार्लर घर पर खोल के रखबै, साली के मेकअप पोछा गेलन। आयो सारू, सारू के फोन दिया त। नहीं हम एतनी कहब, हमरा लागी एगो ना जल्ला की बतियाय छकन। हां बोलू सारू। सारू यो टेम्पू पकड़ लेतियै ना, साली जी पैसा नहीं लेलक छल। अयो की कहू सारू, जे टेम्पू मिले है ना से सब कोई पंचरे है, पंचरे है तो बैठ के केना जाइए। चलू ठीक है, आओ आओ स्वागत। हां रखू रखू। हां हां स्वागत लाबै छी। बाप रे रखू रखू नहीं करे छै, नौटंकी करे छै। हां अरे चल अरे जल्दी। ओइ चलते हम फोन ल के एलियै साथ में, लोग घर पर ल के हम तार छोड़ा के ल के एलियै कि घर पर फोन रहतै आ हमर सास ससुर करते फोन, हमर साली सारू फोन करते त के उठा के बात करते? अरे तोरा सास करो साली करो, कनी बच्चा के उठा के फेंक दही ना पानी में। के तोरा लाज नहीं होई हो के केना के जन्मेलही, के बच्चो पर त ध्यान दे, के केहन छा? हमरा ई बच्चा नहीं पसंद छै। तर जो तू अपन बच्चा अपना संग में रख, हमरा छोड़, हमरा डिवोर्स पेपर दे के साइन कर। हम तोरा लग नहीं रहब, हम अपन जैसन अच्छा हीरो लड़का खोजब। मुँह तो चुड़ैल जैसन लागैया आ हीरो लड़का खोजब, हीरो लड़का खोजब। चल चुपचाप। आ तू बड़ सुंदर छे। सुंदर केस वाला गल सुंदर छ, वएह से त चल छुछुंदर हो। किया से? फोन वाला छोड़ा धर फेंक दही जो। आइ बट लड़बै एकरा बहिन हिया, बट लड़बै। हमरा लड़बी ना त हैया ई देखै छी ई यहाँ से मारबो, यहाँ से। जे पहिले चल न वहाँ तब तोरा हम इलाज करबो, इलाज करबो। कोई जे बोलतै एकर बाप मैं तब ओकरा हम बतियेबै, बढ़िया से ससारबै। आयो हमर धूप में देखै छी मुंह खराब हो रहल छै। छत्ता ले ले तोरा कहलियो त छत्ता नहीं ले ले, और अखनी तू हमरा डायलॉग दै छै। बाप देने चलो दहेज में छत्ता, छत्ता ओढ़ के तोरा जाइ छै। कमाबे ला कथी रोग ढुकलो रहे रोग? जे हमरा ऐसन जरूरत कहो कि तोरा एहन कुकाला बहु रहतै त जान दऽ दितियै, मगर बियाह नहि तोरा से करितियौ। हम त ई सोचलियै कि एकर बाप होतै पैसा वाला तो ओकरे पर हम राज करबै। लेकिन राज की करतै? छोड़ दे हमरा, तोरा दुनू में से कोई नहीं चाही। अखनी हम 16 साल के कुमारी लड़की छी। 16 साल के छा, बूढ़ हो के झड़ के पकि गेला, 16 साल के छी। चल चुपचाप। तोरा हम बूढ़ नजर आबै छियो? क्या चलबा कि नहीं चलबा? नहीं जेबै जो। ऐठै छा तो हमहूँ देखै छै कि बे घर है, हम कोनो आन्हर नहीं छियै। तोरा बग मरना, तू कनी पीछे से आही न रे, हम पहिले जाइ छियो। चल ना।